राम किशुन, आब हम चलै छियै। आइ बड़ हड़बड़ी देखै छी। हँ हँ, कनि हटिया जेबाक छै आ एक आदमी के कर्जा सेहो देबाक, कर्जा पर अदा करबाक छै। बेस, तहन जाउ। 10 धूर जमीन तऽ लेलहुँ। बाप रे बाप, एहि नवटोलवा एते महग जमीन एहि पूरा परोपट्टा में नहि है। एनएच वाला लऽ के जमीन वाला जे अगराइ अछि जे नहि पूछू। से तऽ ठीके कहै छियै, हमरा नहि कीनऽ पड़ल तें ने, नहि तऽ हमरो भोटी चहकि जैता। घर द्वार कहिया बना रहल छी? जल्दिए हाथ लगायब, ओना ओतबिए पाइ से हेतै नहि, तोरा मदद करऽ पड़तऽ। पहिने हाथ लगाउ ने, घरती बढ़ती में तऽ हम छी रे। रामकिशन बाबू, प्रणाम। प्रणाम प्रणाम। की बात छै हो पंचू, आइ केम्हर केम्हर घूमै छौ? अहीं लग तऽ एलहुँ, सरपंच साहब एगो नोटिस देलनि। हमरा नोटिस देलनि? की बात छै हो, कोन नोटिस छै? कनि लाबऽ तऽ देखिए। जय श्री राम किशोर बाबू। धू मर्द, तू कोनो सब दिन आबै छ? बैस, चाह ताह पी ले तहन जइह। राम सेवक, राम सेवक, एगो चाह नेने आब। पंचू भाई के दियो। भैया, रमललवा तऽ ठीके बैठ गेलै लगैया। से तू आइ बुझै छ? की भेलै से? ओ छौड़ा तऽ सरपंच साहब के पिटीशन दऽ आयल हन, कानून में आयल हन। अच्छा सर, आब हम जाइ छी। बेस, तऽ तों जा आ कनि सरपंच साहब के कहि दिहन घरे पर रहै लए, हम आबि रहल छी। भैया, अहाँ दुनू भाय कहि देबै सरपंच साहब के जे हमरा सबके पूरा पाइ भेट गेल। छौड़ा अपने उल्लू बनि जायत, बता पानिए छूटि जेतै, बाकी अपना तीनू भाय बुझि लेब। सएह हेतै भैया, अहाँ संग रहैत वा नहि रहैत, हम तऽ छियै, ओना ओहो रहबे करता। भैया, अहाँ दुनू भाय से हमरा आशो इएह रहए भैया। तब ई पाइ राखि लिअ, अहाँके आगू बड्ड काज देत। आब हम जाइ छियै, कनि बात दिसन जवाब छै। रसबहिनी सब तऽ बड्ड उपद्रव करै छै, ओ सब मौसमी पर बड़ छह करै छै। तहन जल्दिए जाउ, हमहूँ कनि सरपंच साहेब ओहिठाम से अबै छी।